तऽ केहन छी अहाँसभ? आब हमरा लागैए कि हमरो हिन्दीमे ब्लॉग बनाबय पड़त, किएक तऽ मैथिलीमे बनाबयके मोन नहि करै छै। आइ काल्हि की की भऽ रहल छै, लड़कीसभ अपन लड़की होबयके फायदा उठाबै छै आ लड़कासभ की करय। हाले फिलहालमे कतेक कंट्रोवर्सी भेलैए, कहि नहि सकै छी अहाँ सभके। हमरो सङ्गे भेल छलै, हम तऽ सॉल्व करबै लेलहुँ। देखियौ, मैथिलीमे रील्स बनाबै छियै तऽ एक दोसरके सपोर्ट करियौ। अगर नहि कऽ सकै छी तऽ ककरो हेट करयके आओर कंट्रोवर्सी करयके कोनो अथिए नहि छै, सीने नहि छै। अहाँ जखन ओकर मदद नहि कऽ सकै छी तऽ अहाँ ओकर बुराइयो नहि कऽ सकै छी। अहाँ अगर सपोर्ट नहि करबै ककरो, अहाँ जे ओकरा हेट करबै, तऽ ई तऽ कोनो बात नहि भेल। मिथिलाञ्चलमे छियै तऽ मिथिलाञ्चलके लोक अपन सब भाइचारा बनाके रखबै ने। अहाँ एके दोसरके रोस्ट करै छियै, कंट्रोवर्सी करै छियै, लाइवमे गारि दै छियै, जे वीडियोपर गारि दै छियै, ई सब तऽ ठीक नहि छै। तऽ देखियौ, कनि बात ध्यान देबै ई बातके।